हमरा बड़ा लाज लागैया ससुरारि जाय आँय आ सार से आ सोहजनी से कोन मुँहे हम मदद मांगबै से कहू। एहिमे शर्म के कोन बात छै? जब शादी बियाह कऽ कऽ बेटी सासुर बसऽ लगै छै, हम ओकरा कोनो मर मर्जेंसी पड़ै छै, बेर विपत पड़ै छै, तऽ नैहरे के लोक से ने मदद मांगे है, आइ माय बाप से, भाई भौजाई से मदद मांगे है, तऽ केकरा से मांगतै? आँय, शादी के बाद ओकरा के देखतै? अगर एहि तरह के बात रहो तऽ कोनो इमरजेंसी रहो, कोनो मुसीबत रहो, एहन तरह के गरीबी रहो, तऽ केकरा से मदद मांगतै ओ? ताहि दुआरे कहलहुँ हन चलू हमर नैहर। हाँ, भाई भौजाई के कहबै ने तऽ देखबै, हमर भाई भौजाई ओहन नहि है, जरूर हमरा मदद करतै। ठबा कोठरिया चमचमाए सयल के अलगे रहब, कोठबा कोठरिया चमचमाए भतरल के अलगे रहब, आ बूढ़वा के जइबै हम चिबाए सयल के अलगे रहब, आ बूढ़वा के जइबै हम चिबाए सयल के अलगे रहब। गेदाइ गेदाइ तरुआ बनैली हँ, दालि भात तरुआ, आ अकेले खाब ने ससुरबा के देबै। ई बजर खसुआ के खाइ खाइ वाला जब बेमारी धैले है, ओकरा से तऽ हम हटि के रहै छी। टीवी धैले है कि दम्मा धैले है, एनी टाइम नाक से पोटा चुइते रहै है। ओकरा देखै छी तऽ हमरा मोन घिन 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 करैत रहै है। ताहि दुआरे अकेले बनाब आ अकेले पसरि के खायब। लगैया पुतोहिया की छानि रहल छै, जाइ छी कनि मांगि कऽ खाय लए। कनिया, कथी छानै छह? कनि हमरो दऽ ने, बड़ा मोन करैया कनि चाहत कर खाइतो, मोन खराब है, कनि दऽ कोनो चीज। अरे बाप रे, गम गम करै छह। ई बजर खसुआ बुढ़वा जखन के कोनो चीज हम बनाबै छी त कुत्ता नाहित किचन में घुसि जेतौ आ मांगे लगतौ। आँय, ई अपना ला हम तरुआ बनेलियै कि हिनका ला बनेलियै ना? आँय, मन खराब है, 3 दिन से किछु नहि केलहुँ है, कने दिअ ने खाय लए। कथी लए एना करै छी? कथी लए करै छी? ससुर लागल है। भूख लागल छन। हाँ, कहियौ। तरुआ खैथिन अखन तऽ हिनका हम तरुआ खियाबै छथिन। ले ले, खैबी ना? भूख लागल हो तोरा? ले खो खो बुढ़वा, खो। बड़ा भूख लागल छौ, बड़ा भूख से तड़पे छौ। बजर खसुआ टिबिया हा कहि के, टिबिया हा कहि के, एनी टाइम खो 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 वाला बीमारी धइले हो। भरि दिन एजा बैठ के आ खो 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 करत रहै छै। हम घर में कुछ खाना पीना जे बनाबै छी तऽ हमरा मन भिटकत रहै है, मन भिटकत रहै है, मन नहि करत रहै खाना पीना खाय के, आ तब बुढ़वा बुढ़ खो मरकी वाला कहीं के मरबो नहीं करे है। सब ला भगवान के घर में अब अथी जगह है, आ ई बुढ़वा बुढ़ौरा ला जगह नहीं है कि मर जेते रह, हम शांति से रहती रह, आराम से खैती रह आ बनैती रह। ई जला रोटी हमरा जला करे। नहीं, जरला है रोटी नहीं देबो त तोरा तुलसी फूल के चावल के भात देबो। भात खैबे? आँय, भात खैबे? असिया मटर के भात खैबे बड़का बड़का, आ पनीर के सब्जी आ मटर डाल के खैबी ना? जत्ता मन होतो तत्ता चल जो, दुनिया बहुते बड़का छै, कतौ भीख दुख मांगे आ खैहे आराम से, लेकिन हम अपना घर में नहीं तोरा घर रह से देबो। नहीं निकालल, नहीं। बाप रे बाप, तू हमरा पेटक दाना नहीं पहुंचे दै छै। जखन को जखन बनाबै छी तखन किचन में चल जेतो, कनिया हमरा दे दिया, कनिया कथी बनेला, कनिया भूख लागल। बदल खस गल नहीं नहीं हमरा सुख से रहतो, नहीं हमरा सुख से रह जेतो। मर की वाला कही के मरिए ओनिए चल जइहे जो, बजर खसुआ कही के। हे भगवान, ऐसा नीक जहर दऽ कऽ मारि दिया ये, जहर दऽ कऽ मारि दिया। जहर दऽ दियौ तोरा, आँय? जहर दऽ दियौ? हमरा बस में रहतौ जब तक ई बुढ़वा छलक घर में तब तक हमरा परेशान परेशान कऽ के धऽ दै छलक। ई पूरा टाइल्स मार्बल वाला घर के घिना के धऽ दै छलक, घिना के। आब बुढ़वा चलि गेलै है, आब तरुआ बनैली है, आराम से भरि पेट खा। ए भगवती, ल जाए पाप के दुनिया से उठा के किया रखने था घिसी और कटेगा। सात बेटा राम के एकोटा नहीं काम के। दिन राति मेहनत कऽ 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 धन सम्पैत जलौ आकि बुढ़ारी में नहीं हमरा कोनो दिक्कत हैत, नहीं बेटा पुतोह के दिक्कत है। बेटा पुतोह के तऽ कोनो दिक्कत नहीं छै, लेकिन जे धन सम्पैत अर्जलकै तकरे तो दुख तकलीफ दिया बेटा। बसिया भात सुखल रोटी भेटै छै हे बुढ़वा के खाय लए। जकरा दरवाजा पर 10 टा जल खटै छलैया आ तकर जिंदगी है जलो से बदतर भऽ गेल छै। हे भगवती, एहि लए लोक संतान जन्मबै छै जे बूढ़ हेतै तऽ बापके बीमारी बुझतै। हमरा कहैया घरसँ बाहरे रहत, हिनका टीबी के बीमारी भऽ गेल छै, दमा के बीमारी छै। गौ कतऽ जाउ, ककरा कही? आहाहाहाहा, आब कोई रोकनाहर नहि, कोई टोकनाहर नहि। एगो बुढ़बा छलै, ओकरो घर से भगा देलियै। आब अकेले। बड़ा स्वादिष्ट तरुआ बनले है। ये सरोजनी जी बजबो ने करै छै। बज्जर खसब, जखन ते खाय लए बैसै छी तऽ कोई ने कोई टपकि जाइ है। आब बुझ हमर ननद ननदोसी आबि गेलै, आब इहो तरुआ नहि खा पेबै हम। कहाँ है भौजी? ओ अच्छा छियै भौजी, गोर लागै छी। गोर लागै छी सरोजनी जी। नीके रहू, नीके रहू। की हाल समाचार छै ये? ठीके छै। केना केना एलियै ये? एक बार फोनो फान नहि केलियै हँ, अचानक चलि एलियै हँ। अच्छा, किछु काज बादमे बतायब। भैया के नहि देखै छियै? भैया घर में बैसल रहतै, मौगी ना हेत कि भैया गेलै काज पर। ओ बिसरि गेलियै कि भैया काज करै छै। आ बाबू? बाबू भरि दिन कसि लै है आ बबुआनी करे चलि जाइ है। घर में ओकर जी टिकै है? केतनो जे कहै छियै बैसत घर में तऽ कहै हमरा घर में नहि मन लागै है, हमरा बाहरे नीक लागै है। बाबू के देखला बहुत दिन हमरा भऽ गेल। पहिले हम बाबू के कनि देखने अबै छी, तकर बाद कोनो बातचीत होतै। अहाँ आते बैसब, हम अबै छी। किया? ठीक छै, ठीक छै। सुनिए होतै ना, अबै छी कनि बाबू के देखने हम। बज्जर खसक, बाबू के देखले अबै छी। जो ना बाबू मिलतौ तब ना बाबू के देखबे। बाबू कहाँ गेलो नहि गेलो कोनो था नहि। कि बाबू कतऽ गेलै हमर? केम्हर जाके बुढ़वा बैसल छै? बाबू, ओ हवे बाबू। बाबू गोर लागै छियै। तू घर दुआर छोड़ि कर ओतऽ आबि कऽ बैसल छ, नीक लागै छ? बुझ कोने कैला छ बाबू? जा, अरे तोरा की भेल? कोन घर दुआर के? घर दुआर तऽ बेटा पुतोह के छै ना, बेटा पुतोह के छै। कमा कऽ घर दुआर बना देलियै, बेटा पुतोह के दऽ देलियै। हम कोनो मनुख छियै गे? मनुख ओ कहबै छै जकरा लग पाइ कौड़ी नहि। हम तऽ भिखमंगा छियौ, भिखमंगा। कमा कमा कऽ घर बना देलियै, जमीन अरेज देलियै, आ हमही ओहि घरसँ अलग भऽ गेलियै। हमरे निकालि देलको घरसँ गई। आ जकरा लग रुपैआ पाइ नहि रहै छै से कुकुर भऽ जाइ छै, कुत्ता भऽ जाइ छै। सएह जियौ हम। एक एक पैसा जोड़ के मेहनत कऽ कऽ बनैल ह ताकि हमर बेटा के कोई आगे दिन में दुख नहीं हुए, और वह घर से तोरा निकाल देलको। एतबा नहि दा, काल्हि बसिया के बसिया दैया, जरल रोटी दैया, बाजै छियै तऽ चारिटा बात कथा कहैया। तऽ ई बात सब भैया के नहि कहै छ तू? बेटा के की कहबै, ओ तऽ काज धंधा करऽ वाला लोक छै, कहियो के घर अबै छै, ओकरा जे पढ़ा दै छै कनिया से पढ़ि लै छै, ओ पढ़ि लै छै। हे भगवान, एते जुलुम, एते दुख दे हमर बाबू के। आय, कतऽ जेबै? जेकरा नहीं कुछ कतऽ होय छै जेबै? वो दुख काटे छै, तो चलो माना कि नहीं कुछ है दुख काटे है उ। आ जेकरा भरल पुरल सब कुछ एते महल सन के घर से दुख काटते, तू चल। बाबू सुन, हम कहै छी भौजी के। गए तू बियाहल बेटी छै, तोरो बेइज्जती कर देतौ तऽ बड़का अपमान भऽ जात गे। तू चल हम तऽ। बर्दाश्त नहीं कर पेबो गे बाबू। वो हमरा कुछ नहीं कहते, तू चल हमरा साथे, चल हमरा साथे, तू ओकरा सबसे हम बात करबे, तू घबरा नहीं बाबू, तू घबरा नहीं, तोर बेटी अखन जिंदा हो। ए, जय श्री राम। गद्दा वाला बेर लगाया है, सब पुछ पुछ कर रहा है, ये सुतने में तो बड़ी मजा आ रहा है। हमर साला से है बढ़िया पैसा कमा रहा है, त्या सामान सब चिकन चिकन घर सब में रखता है, अब बेडो सब रखता है, एकदम गद्दा वाला बेड सब रखता है, फ्रिज त्रिज आ टीवी सब से खुद लगाया है। पाहुन गे my, गे my, बुझल त आयो पाहुन मा, अहाँ के एको रत्ती लाज लिहाज नहि होइया। एते पर दुनू प्राणी हम सुतै छी आ अहाँ अहाँके सुति रहल यऽ भैंस चरावा कहि के। भैंस चरावे वाला कभी गद्दा पर सुतलै यऽ? मुंह से मार के बोलिए, किसको कह रहा है भैंस चरवाहा? केकरा कहबै, अहाँ के कहि रहल छी। कहियो एहन गद्दा पर सुतल छियै? कहियो एहन घर में बैसल छियै? आँय? तऽ हमरो दितै ने तऽ हमहूँ एहने गद्दा पर बैसती। कतऽ से देतै? निकलू आँय? बाहर, अहाँ। निकलू तऽ बाहर बैसू। गे माय, गे माय, एते बड़का दूरा दरवाजा है आ नहि बैसतै आ चलि गेल छलै पलंगड़ी पर बढ़िया से चित होके सुते। आइए हमर साइकिल धक्का किया मारै छी? की केलहुँ हमर से? धक्का नहि मारबै तऽ कथी करबै? आँय? जतऽ हम दुनू प्राणी सुतै छी ततऽ जाके सुतल छलै पलंगड़ी पर, कथी अइ? तऽ पलंगड़ी पर सुतल तऽ कथी घटि गेल? आँय, पलंगड़ी लोके के सुतल है कि जानवर के सुतल है? अच्छा, तऽ अहाँ हमरा से मुँह लागल बाजब? तऽ किया ने बाजब? आ वहाँ पलंगड़ी अहाँ के बाप के देल नहीं है, हमर भाय के किनल यऽ। आ भाय के कर है, भाय के करे, भाय तऽ हमर है ना। आँय? से हमर है आ ई कहाँ दुनू बजे ला आबैया? अरे घर के मैटर में दखल अंदाज नहीं देल करू। अच्छा, अहाँ के घर कि हमर घर नहीं है? ये हमर घर नहीं है, अरे बुढ़वा के घर नहीं है। जब बुढ़वा के घर देखरा घर से धक्का मार के जब बाहर निकालने छी कथी ला ये? हाँ, एकरा खाय पिला नहीं छै हमर बाबू के यहाँ, कथी ला? हमर भैया जे कमाई खाली ओही ले। हाँ, गे my, के समाज में पहिले हिनकर बेटा छै। इस हमरा घर में बजत? आँय? एकरा कोई बजावे ला गेल छलै जे आउ हमरा अंगना में पंचायती कर दिया? हमर ससुर है, हमरा मन करते तऽ खाय ला देबै, नहीं मन करते तऽ ओकरा मारबै पिटबै। ई अच्छा। के बोलना है? खबरदार जे हमर बाबू के बारे में कुछ गलत बाजली तऽ हमर बाबू के मारबै अहाँ, मारबै। की ओकरा बेटा बेटी ना है? ओकरा देखना है कोई नहीं है क्या? एते जे माया देने के लागै है ना तऽ ला जाके अपना सासुर में आ तेल मालिश करतै, खाय ला देतै, सेवा पानी करतै। हम नहि सेवा पानी करबै। अहाँ के भारी लगे हमर बाबू, लेकिन हमरा नहीं। जहिया से हमर माय मरल तहिया से अहाँ खुला भऽ गेली, नहीं घर के मालकाइन भऽ गेली या। आँय, जे ई बात भूलि रहल छी अहाँ गए जे बाबू, घर में जते गए कुछ है सब हमर गए। बाबू के देन छै। बाबू जी, अहाँ नहीं ने बाजू, नहीं ने बाजू अहाँ। बाबू, तोरा ई नट्टी दशा करे है ना, खाय ला नहीं दे है ना, हे काम कर हमरा साथे, तो हमरा सासुर चल। की करबी तोरा ओकरे दिन रात घर सेवा दुआर। करबो, दिन रात सेवा करबो, कुछो के दिक्कत नहीं होई, तोरा घर चल। गे बाबू, कते दिन तोरा एहिठाम रहबो? कते दिन रहबो? कते दिन रहबो? लोग तोरा की कहतो गे, की कहतो? लऽ के जेतै बाबू के तऽ लऽ जाक न, हम कहाँ कहै छी कि नहि लऽ के जाउ। एगो आफत घर से निकलतै, ए लीटर खो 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 टिबिया के लऽ जेतै तऽ नीके रहतै, नीके रहतै। जेकरा आफत कहि रहल छी घर के ना, ओ घर बनायल एकरे छै, बुझलियै ना? आँय, अरे बुढ़वा के मोह माया पकड़ने है बेटा पुतोह के। आँय, यहाँ मोह माया के चक्कर में तू मर जेबा एक दिन, अब मार देतै नट्टिन तोरा, मार गे देतौ। तोरा लोग हंसतो हंसतो आ कि देखी बुढ़वा एते धन सम्पति अरेंज कऽ जे रखलकै, एकटा बेटा छै आ से राखल नहि होइ। भले हम सब गरीब छी लेकिन इज्जतदार छी। सास ससुर के एना के नहीं केलिए ना से गांव घर के लोक नाम लै है कि पुतोह होय के चाहे कोई तो चोरा पट्टी वाली सन के, लेकिन अहाँ अहाँ तो छी अपन माय बाप के नाक कटेलिए, हमर बाबू के हरदम दुख देली अहाँ छी। सबके जड़ी बुढ़वा है, यहाँ बुढ़ौरा बेटी के कटल कहियो ई बुढ़वा के। अरे भौजी, पक्का हमर दा घर में ला जाके एकरा पिटबै बढ़िया से। ओ, मार देबै बुढ़वा। हमर बाबू के पिटबै। यहाँ बसिया कही के जोरे जो हमरा जला निराशी कही के भाई तोरा जितना मन है तेना तू रह। कहै छियै चल त नहीं सुनै छ ना, मार देतै मुँह के तोरा, मार देतौ। ये हमर दी है तही तब मरब एहि ठाम दिअ। या भौजी हैया, हे भगवान, केहन कसैनी भऽ गेलै, केहन कसैनी भऽ गेलै। बुझा तऽ कोन मने आयल छली कि नैहर जा रहल छी, और की सब खेला देख लेली। आब कहियो घुरि कऽ नैहर नहि एबै। चलू बहिन, तू गोर लागे आ छी। निके रह, निके रह, निके रह। गोर लागि साला से। आहा, बढ़िया। कहाँ आयल छली बहिन? आयल छलियै नैहर, कहलियै जाइ छी, दू चारि दिन घुमि लेब। अगे पगली, तऽ जब नैहर एलही एलही आ सीधा जा रहल छी, ई कोन बात भेलै? आ भैंससँ मिलबो नहि केलही। लोक नैहर अबै छै तऽ दू चारि दस दिन रहै छै कि एलहुँ आ चट चलि देलहुँ? आँय, रहै छै ओतऽ जतऽ इंसानके मानदान होइ छै, जतऽ अपमान होइ छै ओतऽ एक मिनट नहि रहै छै। कतऽ अपमान भेलै? कतऽ अपमान भेलै? के तोरा अपमान केलको? तोरा आँय? की कहियो भैया, तू तऽ अपने काम काज में व्यस्त रहै छ। से घर तऽ पर सही की होइ छै नहि होइ छै, केकरा साथे की से करै तऽ छै, सही तोहर बात कनिया। कहली, सही बात कहली। हम काम काजमे तऽ एते व्यस्त रहै छियै, की कहियो दाइ। पहिले तऽ जे छै से रोजे अबै छलियै घर, आब तऽ बुझही जे छै से पाँच पाँच दिन भऽ जाइ छै जे छै से एला, बुझलही? तें आइए तऽ- हम 3 दिन पर मे जा रहल छियै घर जे छै। तें तऽ घर के ओ स्थिति ह। की कहै छी, एते एते लोन लेने छियै, आब काम काज नहि करबै, तीन तीन चारि चारि गो जे छै से किस्त छै आओर बाँकी बहुत सारा छै। जखन आदमी बड़ा आदमी बनै छै तऽ ओकर खर्चो भी बढ़ि जाइ छै ने। भैया, हम तऽ आयल छलियै मदद के भावना से कि हमर भैया कमाई खटाई या घर द्वार निक बनल, पाई रुपया है उनका पास, जाइ छी किछु मदद कऽ देत। पता है, घर द्वार गिर गेल हा, सोचलियै मदद कऽ देबै तऽ घर द्वार बना लेब। तोहर पाहुन के काम काज नहि लगै छै, दिल्ली बम्बई कहाँ कहाँ नहि गेलखिन, लेकिन कतौ हिनका काज पर नहि रखै छै, कतौ नहि काज पर रखै छै। अखन बहुत मजबूरी है हमरा पास। अरे बहिन, तऽ तू एक बेर फोन कऽ दैते हमरा, हम कखनो पीछा हटै छियौ? अगे जते जे मदद हेतै से जरूर मदद करबै। हिनका अगर जे छै पाइ कौड़ीके दिक्कत छनि तऽ किछु पाइ कौड़ी देबै, छोट मोट बिजनेस गाँवे घरमे खोलि लेथिन। कोनो जरूरी छै कि दिल्लीए बम्बईमे जाकऽ लोक जे छै से कमेतै आ दिल्लीए बम्बईमे पाइ छै? आब तऽ देखै छियै छोटो मोटो रोजगार लोक गाँवो घरमे खोलि लै छै। ताहि दुआरे घबरो नहि, जे मदद हेतौ से तोरा करबो। अरे मदद तऽ दूर के बात, लोक के एगो भावना होइ छै कि कोई कर कुटुम्ब आयल तऽ कम से कम चायो पानि से स्वागत केलक। ओ तऽ कोई पानि तकला नहि पूछलकै तऽ के मदद तोरा खा पहिले नहि करतै? पूछलको? के नहि पहिले पूछलको गे? भौजी, और के हवैला। बुझहक। अयो, हमर कनिया अहाँ सबके चाय पानि नहि पूछलक यौ? कहाँ पुछलक हन? तेहन लट्टिनिया से नहि कहे हैं, चाय पानि तऽ देबे नहि करे, खेनाइ की देत आ बैसै लए हमरा की कहत हैं? बुझक हो है, हमरा नहि विश्वास होइए जे एना हेतै। अच्छा, बाबू नहि हेतै कहीं आंगनमे, ओ धरफड़ धरफड़मे हेतै। बाबू रहितै तऽ किया नहि जे छै से होइतै? बाबू के बारे में तो तू पूछबे नहीं कर। हम तो भगवान भगवती से कहै छी कि हे भगवान, जेहन दुर्दशा हमर बाबू के होय है जिंदगी में, तेहन कोनो माय बाप के नहीं होय। अरे दुर्दशा? और नहीं तऽ की। कोन दुर्दशा गे? हम तऽ कहै छियै कि जे जेहन बाबू के किस्मत छै, एहन भगवान करे सबके एहन दिन दै। आँय, एते कमाइ खटाइ छियै, एते ऐश मौसम छै, घर दुहारि, आँय, बंगला गाड़ी हर चीज बाबू के सुविधा छै। बाबू के कथी के घटी छै? पाइ कौड़ी कथी के घटी छै? जखन भी हम काज पर जाइ छियै तऽ बाबू के पाइ कौड़ी दऽ कऽ अबै छियै। हँ। चमन प्रास हॉर्लिक्स हर चीज दै छियै। बाबू के दवाइ हाथ ले मे? हरदम पैसा दऽ कऽ अबै छियै कनिया के कि जखन भी बाबू के दवाई के जरूरत हेतै तऽ दवाई अहाँ दिया देबै। हो, से तऽ सही में बाबू बहुत ही ऐश में है, ताहि दुआरे दिन राति किया, बाबू तोरा बसिया- कहलको नहि? कहलको नहि बाबू ऐश में कते छै से? तऽ हमरा सारा खिस्सा कहलकै बाबू, हमर सारा खिस्सा कहलकै कि दिन राति बसिया भात टटलहा रोटी नून मिरचाई प्याज दऽ कऽ दे खाय ला से। चुप रह, उल्टा पुल्टा नहीं बाज। हाँ, अब बहन के बात तोरा गलत लगबे करता ना, किया कि अब जे हो से तोहर कनिया। अगे? बाप मतार भाई बहन कोई कुछ तोरा नहीं हो। हमरा घर में खाए के उपाय नहीं छै जे ओकरा बसिया भात देते खाय ले और जरलहा रोटी देते खाय ले। उल्टा पुल्टा तू जे तू बजे ले ले हन। वएह के तऽ अफसोस होइहा, जकरा एहन महल सन के घर होतै तऽ कमैते खटैते ओकर बाप एना बिल खतै, एना बिलखतै, आँय? के बिल खै छै? अरे बाबू, और की। तोरा पैस पाल कते बड़का कलका ओहि काबिल बनल ताकि हमर बेटा बूढ़ के सहारा बनत, और से बेटा हते दुर्दशा करे अपन बाप के। एते दिन हम काज पर से लियन, बाबू कहाँ कहलकै कि हमरा कोनो तरह के दिक्कत ये? तोहर- ओहन रहिते तऽ कहिते नहि। तोहर कनिया बच देता तब ना। अरे तोहर कनिया तो ओकर मुंह बंद करके रखने रहे है। आज जब बात करे छै कि पाई रुपया दऽ के जाइ छै अपन कन्या के बाबू के दवाई बिरोला चलो परासला, वही पैसा के मेकअप होए है, गहना बने है, ना कि बाबू के दवाई। ई की कहि रहल छी बहिन तू ई सब हम बात? सही कहै छियै। अगर ई सब बात सच हेतै तऽ ओकरा आइ के आइ घर से हम बाहर निकालि देबै। बैस तऽ। बैठ तऽ तू चल तोरा तऽ। झूठ लगै चल छै तऽ बाबू तू से पूछ लिहा चल ने तू सामने पूछैहे नी बात अगर ई सामने अगर ई बात कहि दै अगर बाबू जे एहि तरहके बात यऽ जे हमरा दबाइ नहि करबैया हमरा कोनो चीजसँ नहि पूछैया खाइ लए हमरा बसिया दैया तऽ तू कहिहे जे कहने रहए तुरन्त अगर ओकरा हम नहि घरसँ बाहर कऽ देलियै तऽ फेर कहिहे फेर कहिहे तू चल तऽ। हे भगवान नहि जियै छी नहि मरै छी आधे सियार काटि रहल छी की करब जे भगवान तकदीरमे लिखने अछि से तऽ भोगैए पड़त ने बुझक बुझक बाबू पोछा मारि रहले हन बाबू के ओ ए हो उठा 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 जा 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 बुझक हो रुक रुक ए हो तू किया पोछा मारि रहल छलक हन नहीं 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 देखो जकरा बेटा कमाई खटाई छै एते बड़का घर दुहार हर चीज भगवान कथी के कमी अपना देने या हो बेटा ई घर तोहर छौ हमर काय बाबू सबसे पहिले तू छक तब ने हम छियै नहि छियौ। सबसे पहिले तऽ तू पहिले जड़ि तब ने छिप हो हैं? नहि रे बाबू हम तऽ छिप पहिले तब जड़ि होइ छै केहन बात करै छौ बाबू ई सब की देख रहल छौ बुझक तू बेमार छक तू दवाइ बीरो तोरा जे छै से दवाइ सबटा आनि देलकौ पुतोहु तू दवाइ खैतो आराम करितो कहाँ के बाबू के दवाई देखबै ला कहाँ से दे दे दवाई बाबू दवाइ कहाँ छौ कतऽ छै दवाइ बाबू तहिना कनि खाइ लए रे रे बड़ मन खराब है कतऽ आ छौ हम जे दवाइ? दरमाहा उठा कऽ देलियै तोरा पुतोहु के आ कहलियै जे तोरा डॉक्टर से देखा देतै आ दवाइ आनि देतै से दवाइ नहि आनि देलकौ आ डॉक्टर कहने छलैया कि दू एर साँझ कमारिया दू एर सुबह कमारिया सुनि ला। बसिया रोटी दिया जरला है चूल्हा पर का आ दू दिन का तीन दिन का जे बसिया भात रहते से दिया खाइ वएह खाइ हे भगवान ई की कहि रहल छक बाबू तू वएह खाइ अरे छै। अरे बहिन हमरा ई बात कहै छलै तऽ हमरा बुझाइ छलै ई बात झूठ छै लेकिन बाबू तू कहलह हन तऽ ई बात सचे हेतै कथी लए सचे हेतै कहाँ गेलै मौगी कहलियै? कहाँ गेलै मौगी कहाँ गेलै गई, गई। कहाँ गेलै मारि देतै गई। रह घरमे नहि छै ओकर मौगी। कोहनी के फल छौ कहाँ गेलै? तोरा आके दशा करते कुछो नहीं कतऽ निकललै? ओकरा मारि तोरा बड़ लगे हां तू एते रह काई एकरा से हम अखन अखन दूध के दूध आ पानि के पानि हेतै नहीं बाबू। ई इम्हरे कहिए तऽ एकरा हम टांग हाथ तोड़ रे देबौ बाबू सुन रे रे बौआ बाप रे बाप कहियो गे बहिन हमर ननद आ ननदोसी आयल छलौ हँ हमरा घरमे प्रवचन देवेला आँय तेहन के झरान झरली तेहन के झरान झरली कि मूड़ी पकड़ के आ घर से बेला देली आइ गे हमर घर के मामला है तऽ हम न सलटब गे हमरा ससुर के लऽ के आयल छलै हँ कि हमरा बाबू के किया अहाँ गंजन करै छियै आँय ई धोछिया ननद हमर हमरा घर में पंचायती करना हार गे बहिन तूहे कहता हमर घर दुआर हमर राजपाट हमरा जे मन होतै से करबै आ उ अइते पंचायती करला तेहन के मुड़ी पकड़ के भगा देली कि दोबारा धोछिया हमरा घर में लौटो के नहीं अइते हाँ और खिस्सा कह दी और खिस्सा कह ठीक दी है बहिन, तोहर बाप के छलोन घर तोहर बाप के छलोन घर जे हमरा बहिन के भगेली तू गे आय के तू हमरा बहिन के भगेली गे गे माय आँय? गे माय गे माय गे माय अखन तू केकरा खिस्सा कहै छली मोबाइल लऽ कऽ सारा चूड़ देबो तोरा हम तू केकरा खिस्सा कहै छली तोहर बाप के छलोन घर जे गे हैं तू हमर बहिन बहिन के किया भगेली हैं किया अपमान केली किया बेइज्जती केली गे ओकरा गे दैया गे दैया गे कोन जिंदगी लाया त झूठ बोलला कै गे गे धोतिया हमरा 100 गैर पड़लक के गैर- भाय के गैर बाप पड़ल गे। छै? के गैर पड़ल? अहाँके बहिन हाँ सुनहक सुनहक अहाँके बहिन हमरा की कहै छलै हमरा भाई के आबे दही चुगली लार के आ तोरा घर से निकलवा देबो आ से धोतिया अहाँके जाके कहलक कि हम निकलवा देली चुप ओकरा हम झूठ निकाल नहीं बात देबै सुन ई बात हमर बहिन तोरा कहलको कोन जिंदगी लाता झूठ बोललक हो अच्छा सुन भगवान कम से कम एगो जे छै से कोई भी बाहरियो आदमी अबै छै तऽ लोक ओकरा चाय पानि दै छै आ तोहर ननैद ननदोसी एलो तू ओकरा खाना ले नहि पूछलही एगो चाय पानि ले नहि पूछलही इएह संस्कार तोरा बाप ने अहिला तऽ सिखेलकौ सबसे पहिले ओकर पैर धलिए थरिया में आ ओकर पैर के गंगा जल अपना माथा पर धलिए पूरा घर में चिटली कहलिए हमर नाना ननदोसी अइला खा बादाम किशमिश छोहारा कटोरा में क के एक गिलास दूध दुनू प्राणी के देली अच्छा तऽ एहिके हो मत- दैबा सुन, सुन, केहन हमर नाना ननदोसी अच्छा तऽ एहिके मतलब जे छै से उएह झूठ बजै छै दुनू प्राणी वएह झूठ बोललक अच्छा ओ दुनू प्राणी झूठ हाँ, बजै हमने छै झूठ लेकिन तू ई कही कि जे तू बाबू के खाय पिए लए किया नहि दै छी तू ई बसिया रोटी ई अथी की कहै छै ई जरलाहा रोटी बसिया भात ई सब तू बाबू के दै छी हैं तू खाय लए इएह सब दै छी बाबू के गे क्या सब बात कहि देलकै सब बात कहि देलकै। मैया गे मैया, बाबूजी के, बाबूजी के तऽ गरम गरम खाना बना के दै छियै। थरिया पहिले, सबसे पहिले बाबूजी के कहै छियै, बाबूजी एक थरिया खाना खा लेथिन, दालि भात पापड़ तिलौरी तरुआ भगरुआ 5 रंग के छानि के दै छियै, आ से धोछिया कहलकै कि बाप के खाना नहि दै छियै। हम हो भगवान, अच्छा सुन, अखन कोन जे हम दिन बाप झूठ अखन जे हम बाबू से पूछलिए हन तऽ बाबू हमरा तेसरे बात कहलकै, कहलकै तोर कनिया कहियो हमरा सीधा मुँह से खाइ लए नहि देलकै, ऐं भूखले रखै छौ, आ जखन मंगै छै तखन बसिया को बसिया जरो जरो रोटी हमरा दैया। सब एक पेट ऐं? मिलैले है। अच्छा तू ई कह कि तोरा हम पैसा दऽ के जाइ छलियौ कि नहि जे बाबू के दवाई करा दिहन? दवाई करलिए तू नहि। कहियो दवाई करेलही? इलाज बारी सब करवा देलिए। बुढ़वा बीमार छै, तू कहिया इलाज बारी कर? चल तऽ तू बाबू, तू बाबू से पूछा तऽ, बाबू से पूछा तऽ। हमरा बुढ़वा किछु और कहै छै, तू किछु और बजै छी, हमरा बहिन किछु और कहै छै, तू किछु और कहै छी। आइ अगर जे छै ने ई हेतौ तऽ आइ चूड़ देबौ, तू चल आइ पहिले। भगवान, नहि सोचने छलहुँ हँ कि बेटीके ओहिठाम जाकऽ रहऽ पड़त, समधियानामे जाकऽ रहऽ पड़त। लोक की कहत, की कहत हमरा, से सोचि सोचि कऽ मरि रहल छी। बाबू, तो लोग के बारे में किया सोचे छ? आय हो, तोहर बेटा छ, बेटी नहीं? आय नहीं छ बेटी तोहर? अरे दोनों के तोहर जन्म देने छ, तो हमरो अधिकार बने कि तोरा आते दुख तकलीफ होय है तो तोरा अपन घर पर ले जाके तो सेवा सत्कार करू। बाबू, भले हम गरीब छी लेकिन इज्जतदार छी, नमक के रोटी तोरा खियाबा लेकिन सुखी से रखबा, कहियो कोई दुख नहीं होय देबा बाबू। तै से दुआरे बात ज्यादा नहीं। सोचा नहीं, तू चल हमरा साथे हमरा सासुर। से बात नहीं छै गे बाबू, लोग तोरो ने ताला देतौ। हमरा लोग से मतलब नहीं, हमारा अपन बाबू से मतलब जा। हे चल। भगवान। चल। मारा जा बाबू, ई झोरा बोरा लको दाई, ई अटैची लको कहाँ कहाँ तू सब जाए लगल ही? भैया, तू हमरा माफ करिया, हम अपन बाबू के हम दुख में नहीं देख सकै छी, ताहि दुआरे लऽ कऽ अपन सासुर जा रहल छियै। अरे और ओतै रखबै हम। केहन बात कऽ रहल छी दाई? अगे एतऽ कोन चीज के कमी जे तू अपन सासुर लऽ जा रहल छी बाबू के? हैं, तू कहली ने भौजाई से ई गिला सिखवाइया, देख एकरा हम अनलिए हन, देख अनलिए हन। तू बाज गई, तोरा अखन हम की पूछने छलियौ कि बाबू के इलाज तू करेलही, तऽ तू की कहली जे बाबू के इलाज हम करेलियै? बाबू के सामने में तू कही, कही बाबू, बाबू के सामने में कही जे तू इलाज कर, कौन डॉक्टर से बाबू के देखेली, कौन डॉक्टर से देखेली? कहियो ना। आ, आ, बता। बंद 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 बंद, तू कौन डॉक्टर से देखेली? नहीं देखेली। तोरा हम पैसा दे छलियौ कि नहीं हर महीना? कहत तोरा बाबू के इलाज करवा दे, बाबू के दवाई दही, बाबू के खाए पिए ले दही, कि हम तू नाखन कटा देले। हमर बहिन बहिनो एले, एकरा चाहियो पहिले तू नहीं पूछली, हैं चाहियो पहिले नहीं पूछली गे। ए तू अखन कहली नहीं कि हम केकरो ने सब झूठ बजै छै, तू बाजी बाजी हमरा बहिन बहिन एकरा सामने बाज बाज, एकरा सामने एकरा काटि देबै या एतै हो एकरा काटि सामने देबै। की बजिया, हम क्यों बजिया? ही त नागिन है, एक नंबर के नागिन। आय, हे भगवान, बूढ़ छी, हमर छी, बाप छी, के खाए पिए ला नहीं दे है, दवाई भी नहीं दे है, ओकरा घर से हमेशा बेघर केने रहे है, ई घर के कर है? गे, केहन तू भऽ गेलै? एहन, एगो साउस ससुर ला लोक देखै छी जे छै तरसैया कि एगो साउस ससुर रहिते तऽ कोनो जे छै से टहल टिकोरा कखनो कऽ दैते, देखे भाल कऽ दैते। जाहि घरमे एगो बच्चा नहि, जाहि घरमे एगो बूढ़ नहि, तू घर घर होइ छै? हैं, ओहि जाके तोरा किछो अगर हेतौ तऽ तोरा नैहर से तोर बाप हेतौ कि हमर इहे बूढ़ बाप जे छै से तोरा देखै छौ? आँय, आइ गार्जियन भेलै, घरके बिचला खुट्टा भेलै, और एकरा एकरा तू एहि तरह अपमान केलही, खाय लए नहि देलही, आइ तक दवाइ नहि करेलही। हैं, आइ कते दिन के बाद आई हमर बहिन, कते दिन के बाद आई हमर बहिन नैहर एलै। हैं, के तऽ जाकऽ गेलहुँ हन नैहरमे 2-4 दिन रहब। बेटीके जब मोन ज्यादा उबि जाइ छै सासुरमे तऽ बेटी सोचै छै कि नैहर जायब, 2-4-10 दिन रहब, अपन दिलके बात ओतऽ भाय भौजाइसँ कहब, माय बापसँ कहब। माय मरि गेलै ताहिके मतलब कथी? नैहर वीरान भऽ गेलै, भाय भौजाइ नहि छै, बाप नहि छै? हैं, तू तऽ सारा सबके जिंदे में एकरा नैहर अथी कऽ देलही गई। लज लगबाक चाही तोरा, शरम लगबाक चाही तोरा, शरम कर लगबाक चाही। बाबू रे, तो सब मारि पीट ले। नहीं हो बाबू, नाखन तो सब कटा घर देलकै। में रह। हमर बहिन की सोचते, बहिनोई हमर की सोचते कि एते दिन के बाद एलो, एगो चाय पानि ले नहीं पूछलक, और जरल फरल जाके बात बोल बाज नहीं अब, अब बाजे मतलब सब अब गलती बाजे नहीं, हैं? हमारे सब गलती। किया किया आखिर हमर बहिन बहिनोई की बिगाड़ने रहो? हमर बाबू तोरा की बिगाड़लको? एकरा से तू झाड़ू पोछा मरबाबै छली गे? हैं, तोहर भेव भौजाई तोहर बाप से झाड़ू पोछा कहियो मारेलको? हैं, मरबाबै छौ? जेनाहिते तोरा घर पर में नहीं, नैहर में तोहर माय बाबू छौ, तेनाहिते सासुरो में सास ससुर मायो बाप के दाखिल नहि भेलै गे, माय बाप तक के तरह भेलै ने। आइ बूढ़ आइ बीमार छै, आइ तू सेवा करते ही, हैं, जते तोरा दिल से दुआ दैतो ओते जाकऽ ई होइतो। आ इएह सब पाप के परिणाम छै कि साला एगो धिया पुता नहि भऽ रहल छै, धिया पुता नहि। इएह जन्म में आदमी के सब भोगऽ पड़ै छै, इएह भोग सब भोगऽ पड़ै छै। माफ कऽ दिअ। चुप, माफ कऽ दिअ हमरा। माफ कर दिया, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै। अरे पैसा के के घमंड, पैसा के घमंड तऽ इंसान के देखलही ने, सोना के लंका जरि कऽ राख भऽ गेलै। घमंड के केकरा करै छै लोक? घमंड कथी पर करै छै? अरे जे शरीर पर घमंड करै छै ओ शरीर जरि कऽ राख भऽ जाइ छै। जे पाइ पर घमंड करै छै पैसा खत्म भऽ जाइ छै। एक दिन राजा एक दिन रंग भऽ जाइ छै, एक दिन फकीर भऽ जाइ छै आदमी। एहन तऽ पाइ पर कथी के घमंड? माफ कर दिया हमरा बाबूजी। हमरा से माफी नहि मांग, हमरा बहिन बहिनों से पहले माफी मांग। कहै छै अतिथि देवो भव, और जे अतिथि छलै ओ अतिथि के तू तिरस्कार केलही, ओकरा से पहले माफी मांग। मांगे बहिन बहिनों से हमर। माफ कर दिया हमरा, बहुत बुरा व्यवहार अहाँके साथ कैली, जे अहाँके साथ कैली है अब अहाँके साथ नहीं करब। भौजी, अरे हम तो अपन सासुर रहै छी, हमरा साथ जे केलो से केलो, एक दिन खातिर एली हम, लेकिन हमर बाबू सब दिन एतऽ रहैया, हुनका कोई तरह के कुभेला नहीं करबै, हमर बाबू के कोई तरह के कुभेला नहीं। बाबू, अहो तू घर के बिचला खुटा छक, तू घर के बिचला खुटा छक, अगर तोरा छोड़ के चलि जेबह तऽ हम बौआ। केकरा सहारे रहबै? एगो माय मरले ताहि तक बिलखै छी। दुनिया में संसार में सब किछु बाबू मिल सकैया, लेकिन माय बाप तो बारा नहीं मिलै छै। बाबू, तू अपना बेटा के केना छोड़ के जेबह? बाबू, हमरा छोड़ के नहीं कहियो चाहै छी बेटा जे तोरा छोड़ि कऽ हम नाका नहीं कतौ कटावा। जाय। बाबू, तू हमरा कहता तो सही, अगर तू कहता कि तोरा घर में एहि तरह के बात चले हन, हम काम काज छोड़ दे तू बाबू, केकरा ले हम धन बीत रखलू, केकरा ले? एकरा अगर हम कतबो कमा के दऽ देबै तऽ ई कहियो हमरा अपना नहीं भऽ सकैया। जब हमर सर कुटुम्ब के ई अपन नहीं समझलक, हमर माय बाप के नहीं अपन समझलक, तो हम कतौ तो हमरा ई अपन समझ? ई सिर्फ पैसा के भूखी छै, पैसा के। बाबू, तू घर छोड़ के नहीं जा, घर छोड़ के नहीं जा। रे बाबू, हम तऽ चाहै छियै तू सब सुखी रह और तो सब आपस में मेल मिलाप कऽ कर। हमरा कथी अछि? आइ छी काल्हि नहि, तकरा बाद तऽ तोरे सबके जिंदगी की करबहक बाबू, की करबहक? ज्ञान के कमी के कारण कखनो कखनो इंसान भटकि जाइ छै, सएह ई भटकि गेलै। पैसा के एतेक ने एकरा घमंड भऽ गेलै कि ऊंच नीच गरीबी अमीरी सबके ई नांगि गेलै, केकरो नहि पहचानलकै। आइ हमर गरीब बहिन के अपमान केलकै ई, गरीब बहिन के अपमान केलकै। ई सोचि कऽ लेकिन नैहर जाइ छी भाय भौजाइसँ मदद मांगब, मदद की करतै? उल्टे ई जाकऽ एकरा तते ने ताना बाना मारलकै कि बेचारी दिल के सारा बात बिसरि कऽ हैया जे छै से तेसरे बात लऽ कऽ एतऽसँ जाइ छलै हँ। बहिन, गोर लगै छियौ, तू नहि जो छोड़ि कऽ, नहि जो घर अथी कऽ कऽ, एतऽ 2-4-10 दिन रह, हमरो सबके खुशी मिलत। कहै छै उएह घर स्वर्ग छै, उएह घर मंदिर छै, जे घरमे शांति छै, जे घरमे मेल छै, जे घरमे आपसमे एक दूसरेके साथ सम्बन्ध छै। इंसानी खिलौना भऽ गेलै हन, कखन छै नहि छै कोनो ठेकाना नहि। ताहि दुआरे कहै छै नहि जानि आखिरी बात कोन हेतै, नहि जानि आखिरी मुलाकात केकरासँ कोन हेतै, के जानै छै? ताहि दुआरे हर इंसानसँ रिश्ता बना कऽ रखी, हर इंसानसँ व्यवहार बना कऽ रखी, हर इंसानके कदर करी, धन पर घमंड कखनो नहि करी, अपन यौवन पर कखनो घमंड नहि करी, कखनो नहि करी। सब आदमी साथ रहबै, सब आदमी साथ रहबै, समझ गेलियै ने? आब आइके बाद अहाँ एहन कखनो नहि करब, बुझलहुँ? जाउ, चिकनसँ खाना पीना बनाउ। हमर बहिन बहिनो एते रहतै। एकरा राखू, एकरा राखू घर कऽ। पाहुन, अहाँ कतहु नहि जेबै, अहाँ एतै रहबै। तकिया सब राखो बाबू। आइसँ तोरा कतहु जे छै किछु नहि, घरके कोनो काज नहि करबहक, कोनो काज नहि बाबू, कोनो काज नहि। हे भगवान, इएह दिन देखै लए हम तरसि गेल छलहुँ। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। हमरा बेटा पुतहु बेटी जमाय सबके खुशी रखिए, भले हमरा छीन लिअ लेकिन सबके खुशी एहन रखिए। कोनो बात नहि छै बाबू, एहन कोनो बात नहि छै। बाल बच्चा अगर गलती कऽ दै छै तऽ माय बापके काम छै ओकरा क्षमा कऽ देनाइ। हमसब बाल बच्चा भेलियऽ, तू नहि क्षमा करबहक तऽ बाबू के क्षमा करतै? कोनो बात नहि। के क्षमा करतै? बहिन, चलो बाबू। बहिन, जो जो जे छै से खाना पीना खो, जाओ जाओ जाओ, खाना पीना सबके बनाओ बढ़िया से चिकन से। देख लेलिए दर्शक बंधु, देख लेलिए। गांव घर में अक्सर अपने सब देखैत हेबै कि एहि तरह के घटना घटै छै। इंसान के पास में जब 2 रुपया होइ छै तऽ ओ सबके बिसरि जाइ छै, मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा सब किछु बिसरि जाइ छै, बस ओकरा पास पैसा के घमंडी भऽ जाइ छै। और पैसा के घमंड एते तक भऽ जाइ छै कि रिश्ता नाता सबके ओ बिसरि कऽ एतेक अहंकार में चूर भऽ जाइ छै कि इहो ने देखै छै के बड़ छै कोइ के छोट छै। लेकिन जे गलती हमर कनिया केलक, एहन गलती अपने सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे जेनाहिते नैहरमे अहाँके माता पिता यऽ, तेनाहिते सासुरमे भी सास ससुर भी माते पिताके रूप भेलै। ताहि दुआरे माता पिताके जेना सेवा करै छी तेनाहिते सासु ससुरके भी सेवा करू। ओहिके ओकरा एहि तरहके लाइट कखनो नहि मारबाक चाही, कखनो पैर नहि ओकरा देहमे सटेबाक चाही। जे ई गलती केलखिन, एहन गलती अपने सब कखनो नहि करब। माता पिता के चरण में चारू धाम छै, कतबो तीर्थ धाम घुमि लिअ, कतबो पूजा पाठ कऽ लिअ, लेकिन अगर सासु ससुर के माता पिता के अगर सेवा नहि करै छी तऽ ओ धर्म केलासँ कोनो फायदा नहि हेतै। ताहि दुआरे ई जे गलती केलखिन अपने सब कखनो नहि करब। वीडियो अगर पसंद हुए तऽ एकरा ज्यादा से ज्यादा लाइक करब, वीडियो के शेयर करब, चैनल के सब्सक्राइब करब आ Facebook page A M film production के फॉलो करब। फिर मिलब नया वीडियो के साथ। इह के साथ जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली।